नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय के मुख्य प्रसंग सँ। नेपाल में शनि दिन 238 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 5295 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 220 आ 1502 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 18 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,17,979 पहुंचल अछि। तहिना बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 5 गोटे के मृत्यु सेहो भेल अछि। अखन धरि नेपाल में कोरोना के कारण 11,540 गोटे के मृत्यु भऽ चुकल अछि। तऽ बीतल 24 घंटा में 392 गोटे संक्रमित नीक होइत नेपाल में अखन धरि 8,04,108 संक्रमित कोरोना संक्रमण सँ नीक भेल छनि। अखन नेपाल में 6,744 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में आ 98 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। श्री सीताराम विवाह महोत्सव शुक्र दिन से जनकपुर धाम में विधिवत रूप से शुभारंभ भेल अछि। 7 दिवसीय एहि महोत्सव अंतर्गत शुक्र के पहिल दिन नगर परिक्रमा कार्यक्रम संपन्न भेल छल। नगर दर्शन में भगवान राम आ लक्ष्मण जी के प्रतीक के रूप में 2 गोटे बालक के जानकी मंदिर के प्रांगण से मिथिला नगर परिक्रमा करौने मंदिरक उत्तराधिकारी महंत राम रोशन दास वैष्णव जानकारी देने छनि। नगर दर्शन देबाक लेल जानकी मंदिर में श्रद्धालु भक्तजन राम आ लक्ष्मण जी के फूल वर्षा क स्वागत केने छलनि। शुक्र दिन से शुरू भेल महोत्सव अगहन 13 गते 23 गते धरि चलत। महोत्सव अंतर्गत शनि दिन फुलबारी लीला, अगहन 19 गते धनुष यज्ञ, 20 गते तिलोकोत्सव, 21 गते कुमरन, 22 गते स्वयंवर तथा विवाह आ 23 गते रामकलेवा करैत महोत्सव संपन्न कयल जायत। अगहन शुक्ल पंचमी के दिन त्रेता युग में भगवान राम आ सीता जी के विवाह जनकपुर धाम में भेल स्मरण में प्रत्येक वर्ष विवाह महोत्सव भव्य रूप के साथ मनाओल जाइत अछि। जनक नंदिनी सीता के विवाह भेल दिनक स्मरण में मिथिलावासी एहि पाबनि के विशेष महोत्सव के रूप में मनाबि रहल छनि। एहि महोत्सव में नेपाल आ भारत लगायत के अन्य राष्ट्रक धार्मिक पर्यटक सहभागी होइत आयल छनि। धनुषा के जनक नंदिनी गांवपालिका 5 के किसान सत्यनारायण मंडल के धान राखल गेल घर में आगि लगी भेल अछि। कोई गोटे नियत बस आगि लगेने मंडल के आशंका रहल अछि। शुक्र दिन राति करीब 10 बजे आगि लगी भेल छल। आगि लगी से 5 लाख से बेसी के क्षति भेल स्थानीय किशोर मंडल जानकारी देने छनि। हुनकर अनुसार आगि लागल बात थाह पेने संगे गांववासी नियंत्रण करबाक लेल प्रयास केने छलनि, मुदा संभव नहि भेल आ धान संगे घर तथा अन्य सामान सब सेहो जरि कऽ खरानी भेल अछि। आगि से घर, धान आ दमकल सहित के कृषि उपकरण जरि कऽ नष्ट भेलाक बाद प्रहरी पहुंचल छल। आगि लगौने पहचान के होबऽ नहि सकल आ अनुसंधान अखन शुरू कयल गेल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी देने अछि। नेपाली कांग्रेस महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के मतदान अधिकृत राजीनामा देने छनि। मतदान अधिकृत धीरेन्द्र मंडल अपना के अपहरण क कऽ अवैधानिक तरीका से प्रमाण पत्र लेने कहैत पद से राजीनामा देलनि। बीतल अगहन 15 गते सहमति मार्फत क्षेत्रीय अधिवेशन कर सहमति भेलो पर महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय अधिवेशन अंतर्गत बंद सत्र स्थगित कयल गेल छल। बंद सत्र के क्रम में हो हल्ला भेलाक बाद स्थगित करऽ पड़ल मतदान अधिकृत मंडल जानकारी देलनि। मंडल एक विज्ञप्ति जारी करैत शुक्र दिन साँझ एक समूह जनकपुर धाम वार्ड नंबर 8 अपन घर से अपहरण करैत अवैधानिक तरीका से प्रमाण पत्र लेने जिक्र करैत ई प्रमाण पत्र रद्द करवा देबाक लेल मांग करैत राजीनामा देने छनि। नेपाली कांग्रेस के प्रदेश अधिवेशन अंतर्गत शनि दिन के लेल तोकल गेल प्रदेश 2 अधिवेशन स्थगित भेल अछि। प्रदेश 2 के 8टा जिला के 32टा निर्वाचन क्षेत्र मध्य अखन धरि 7टा निर्वाचन क्षेत्र के अधिवेशन प्रतिनिधि सभा के नामावली प्राप्त नहीं भेला से शनि दिन सेहो अधिवेशन स्थगित केने निर्वाचन समिति के सदस्य अरुण यादव जानकारी देने छनि। सर्लाही के 4 निर्वाचन क्षेत्र, 12 के प्रदेश निर्वाचन क्षेत्र, 2 के ख सप्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 4 आ रौतहट क्षेत्र निर्वाचन के नंबर 4 से प्रतिनिधि सभा के नामावली अखन धरि नहि आयल अछि। तहिना सर्लाही में अखन धरि बड़ा अधिवेशन सेहो खत्म नहीं भेल अछि। निर्वाचन टोली ओतऽ पहुँच कऽ निर्वाचन के वातावरण बनबैत रवि दिन धरि जिला के सब तहक अधिवेशन संपन्न होब संभावना रहल निर्वाचन समिति सदस्य यादव जानकारी देलनि। रौतहट अन्य सब क्षेत्र में अधिवेशन संपन्न भेलो पर क्षेत्र नंबर 4 के प्रतिनिधि सभा के नामावली शनि दिन 12 बजे धरि प्राप्त होब नहीं सकल हुनकर कहब अछि। शनि के राति धरि सर्लाही बाहेक के सब जिला के नामावली प्राप्त होब संभावना रहल जिक्र करैत निर्वाचन सदस्य यादव कहलनि अगहन 20 गते धरि प्रदेश अधिवेशन संपन्न करही टा पड़ला से रवि दिन मनोनयन दर्ता शुरू कयल जायत। प्रदेश अधिवेशन में शेर बहादुर देवा समूह से रौतहट सभापति कृष्ण यादव, उपसभापति विमलेन्द्र निधि समूह से प्रदेश 2 भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव आ स्वतंत्र से रंजीत कर्ण प्रदेश सभापति में उम्मीदवारी घोषणा केने छनि। कर्ण अपने स्वतंत्र उम्मीदवारी देलो पर रामचंद्र पौडेल आ संसा कोइराला समूह के समर्थन रहल जिक्र केलनि। महोत्तरी से 1 क्विंटल लागू औषध गांजा सहित 3 गोटे पकड़ायल अछि। महोत्तरी के एक डाडा गांवपालिका वार्ड नंबर 5 बथनाहा के ईंटा भट्टा लंग से पोका बनाकर राखल गेल 1 क्विंटल 1.5 किलो गांजा प्रहरी बरामद केने अछि। गांजा सहित पकड़ायल एक डारा गांवपालिका 5 के 36 वर्षक रमेश पासवान, वार्ड नंबर 2 के रामलखन पासवान आ जलेसर नगरपालिका वार्ड नंबर 7 के 50 वर्षक सुरेश पासवान रहल छनि। सशस्त्र प्रहरी बल नंबर 2 छिन्मस्ता बिहनी बर्दिवासक खटल प्रहरी टोली बीतल राति उक्त गांजा सहित 3 गोटे के हिरासत में लेने जानकारी देलक अछि। 3 गोटे के गांजा सहित आवश्यक कार्यवाही के लेल जिला प्रहरी कार्यालय महोत्तरी के जिम्मा लगाओल गेल सशस्त्र प्रहरी जानकारी देने अछि। राष्ट्रिय प्रजातंत्र पार्टी राप्रपा के नया नेतृत्व चयन करऽ लेल शनि दिन निर्वाचन भऽ रहल अछि। राप्रपा के अध्यक्षक लेल कमल थापा आ राजेंद्र लिंगदेन बीच प्रतिस्पर्धा अखन जारी अछि। महाधिवेशन में अध्यक्ष के चुनाव में कागजी मतपत्र आ बाकी पदाधिकारी तथा सदस्य के निर्वाचन विद्युतीय वोटिंग मशीन से भऽ रहल अछि। राप्रपा के 4380 प्रतिनिधि रहल छनि तऽ राप्रपा के खुला उपाध्यक्ष जगत गौचन, दिल विकास राज भंडारी, ध्रुव बहादुर प्रधान, विक्रम पांडे, बुद्धमान तमांग, रामचंद्र राय यादव उम्मीदवारी देने छनि। तहिना महिला उपाध्यक्ष में दुर्गा श्रेष्ठ, रोशन कार्की आ लीला देवी श्रेष्ठ उम्मीदवारी देलनि। महामंत्री खुला में धवल शमशेर राणा, भास्कर भद्रा, भुवन पाठक, श्याम प्रसाद तिमिल सेना के उम्मीदवारी पड़ल अछि तऽ महिला महामंत्री में कुंती शाही आ रेखा थापा उम्मीदवारी देलनि। निर्वाचन के अंतिम परिणाम रवि दिन भिनसर धरि आबऽ अनुमान कयल गेल अछि। Nepal SBI bank limited Janakpur Dham Janaki मंदिर के सौर सफाई उपकरण सहयोग केने अछि। बैंक संस्थागत सामाजिक उत्तरदायित्व अंतर्गत मंदिर व्यवस्थापन के 12टा डस्टबिन प्रदान केने अछि। एहि अवसर में बैंक जानकी मंदिर में क्यूआर कोड आ पीओएस मशीन हस्तांतरण करैत जडान केने छनि, जाहिसँ स्वदेशी तथा विदेशी तीर्थयात्रु सब डिजिटल माध्यम से चंदा प्राप्त कर सकत जानकारी देलनि। डिजिटल डोनेशन स्थापना केला से डिजिटल दान कर चाहने लाखों स्वदेशी तथा विदेशी श्रद्धालु सब सहज होब बैंक विश्वास केने अछि। आपातकालीन तैयारी क्षमता वृद्धि करऽ लेल प्रदेश 2 के वीरगंज में बेलायत के आर्थिक सहयोग में नया मानवीय सहायता स्थल तैयार कयल गेल अछि। 2032 वर्ग मेट्रिक टन भंडारण क्षमता भेल उक्त मानवीय सहायता स्थल संयुक्त राष्ट्र संघ के विश्व खाद्य कार्यक्रम डब्ल्यूएफपी, गृह मंत्रालय आ नेपाल इंटर मोडल यातायात विकास बोर्ड के सहकार्य में निर्माण कयल गेल अछि। एहि स्थल के शुक्र दिन शुभारंभ समेत कयल गेल अछि। गृह मंत्रालय के सचिव टेक नारायण पांडे ओतय स्थित डब्ल्यूएफपी के नेपाल प्रतिनिधि रोबोट कास्का तथा बेलायती राजदूतावास के प्रतिनिधि शुभारंभ कार्यक्रम में सहभागी जनौने डब्ल्यूएफपी द्वारा शुक्र दिन जारी विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। एहि अवसर में गृह सचिव पांडे मानवीय सहायता स्थल से देश के प्रमुख आर्थिक नाका वीरगंज सहित प्रदेश 2 के आपातकालीन पूर्व तैयारी के क्षमता अभिवृद्धि करऽ लेल सहयोग पहुँचल विश्वास व्यक्त केलथि। ओ कहलनि एहि मानवीय सहायता स्थल से स्थल मार्ग से आब आपातकालीन सामग्री के प्राप्ति, भंडारण आ देश के अन्य विपद प्रभावित क्षेत्र में ढुवानी के समेत उल्लेखनीय योगदान होयत। जाहि अवसर में डब्ल्यूएफपी के प्रदेशी प्रतिनिधि कास्का धनजन के सुरक्षा के लेल विपद से आगा आकस्मिक तैयारी में लगानी केनाइ एकटा प्रभावकारी तरीका भेल जानकारी देने छनि। नेपाली कांग्रेस जिला में 4 मध्ये 3 निर्वाचन क्षेत्र के अधिवेशन सम्पन्न भेल अछि। तीनू क्षेत्र में संस्थापन पक्ष के सभापति के उम्मीदवारी विजय भेल छनि। महासमिति प्रतिनिधि में समेत अधिकांश संस्थापन पक्ष के उम्मीदवार चुनाव जीतने छनि। शुक्रदिन घोषित परिणाम अनुसार सप्तरी के क्षेत्र नंबर 1 से ललन प्रसाद गुप्ता, 2 से महानंद प्रसाद यादव आ 3 से भूपेंद्र यादव निर्वाचित भेलनि। तीनू गोटे संस्थापन पक्ष के रहल छनि। क्षेत्र नंबर 4 में विवादक कारण एखनो अधिवेशन होबऽ नहि सकल नेका जिला प्रवक्ता प्रभात कुमार ललन जानकारी देलनि। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केंद्र लिपुलेख कालापानी आ लिम्पियाधुरा क्षेत्र में रहल व्यास गाउँपालिका में सम्मेलन सम्पन्न केलक अछि। लिपुलेख, लिम्पियाधुरा आ कालापानी क्षेत्र अंतर्गत रहल व्यास गाउँपालिका में पहुंचल माओवादी केंद्र भव्यता के साथ पहिल बेर पालिका सम्मेलन केने अछि। धन सिंह कुंवर के नेतृत्व में पालिका स्तरीय 55 सदस्यीय समिति समेत गठन कयल गेल सम्मेलन में माओवादी केंद्रक सुदूर पश्चिम के सह इंचार्ज लक्ष्मण दत्त जोशी, सुदूर पश्चिम सरकार के उद्योग पर्यटन तथा वातावरण मंत्री मान बहादुर धामी, दार्चुला जिला मारमा गाउँपालिका अध्यक्ष जमन सिंह धामी लगायत के स्थानीय नेता सबके सहभागिता देखल गेल छल। सम्मेलन से लिपुलेख, लिम्पियाधुरा आ कालापानी क्षेत्र भूमि नेपाल के अछि यह कहि कऽ संदेश प्रवाह भेल सहभागी एक गोटे नेता के कहब छल। एहिसँ पहिने एहि क्षेत्र में कोनो राजनीतिक दल सब सम्मेलन नहि केने अछि। तत्कालीन नेकपा नेतृत्व में बनल सरकार से लिपुलेख, लिम्पियाधुरा, कालापानी समेटल नक्शा प्रकाशन केने छल। बंगाल के खाड़ी के मध्य पश्चिम भूभाग में शुक्रदिन जवाद नाम के सामुद्रिक चक्रवात बनल अछि। ई चक्रवात आजु भिनसर ओडिशा के तटीय क्षेत्र में पहुंचल आ तत्पश्चात उत्तर उत्तर पूर्व दिस आगा बढ़ि रहल देखल गेल अछि। एहि चक्रवातक कारण नेपाल में खासे बड़का प्रभाव पड़बाक संभावना नहि रहल मौसम पूर्वानुमान महाशाखा जानकारी देने अछि। यद्यपि एहिके अप्रत्यक्ष प्रभाव आजु राति से प्रदेश 1, प्रदेश 2 आ बागमती प्रदेश में आंशिक से सामान्य बदली भऽ कऽ एहि प्रदेश के उच्च पहाड़ी तथा हिमाली भूभाग समेत किछु स्थान में हल्का हिमपात के संभावना रहल अछि तऽ एहि प्रदेशक 1 वा 2 स्थान में हल्का वर्षा के समेत संभावना देखल गेल महाशाखा जानकारी देने अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। घातक मानल गेल कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रॉन श्रीलंका में सेहो भेटल अछि। किछु समय पहिने अफ्रीका में भेटल ई वायरस के संक्रमित श्रीलंका में सेहो देखल गेल अछि। श्रीलंका के स्वास्थ्य मंत्रालय एहि बात के जानकारी देलनि। मंत्रालय के अनुसार नाइजेरिया से किछु दिन पहिने ही श्रीलंका आयल एक गोटे व्यक्ति में ई वायरस देखल गेल अछि। हुनकर अखन क्वारेंटाइन में इलाज भऽ रहल अछि तऽ अमेरिका के न्यूयॉर्क शहर में सेहो बृहस्पति दिन ई वायरस भेटल अमेरिकी स्वास्थ्य अधिकारी सब जानकारी देने छनि। ई वायरस किछु दिन में विश्व के विभिन्न देश में देखा पड़ि चुकल अछि। अखन ई वायरस विश्व के 35 टा से बेसी देश में भेटल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।